खुरचन भाई बड़ सामान्य लोक छथि हमर सबके समाज के, हमरा सभक बीच के, हमरा सभक भीतर के। ओ एहन लोक छथि, नीक लोक छथि, जिनका नीकक नीक आ बेजायक बेजाय जे छै से चट दऽ लगै छी। जे प्रकाशन भेलै से 2008 मे भेलै, से कॉलम रूप मे, आ किताब एलै से 2015 मे, आ से पुरस्कार से 2022 मे एलै। से एना एकटा लम्बा यात्रा अहाँ कहि सकै छी खुरचन भाई के, बड लम्बा यात्रा भेलै 8 से लऽ कऽ 22 तक मे। कलम उठाबऽ से पहिले किया हम लिखै छी, एकर जरूरत की छै, ताहि पर मे से सेहो सोचबाक। आप सुन रहे हैं वॉइस वाइब्स कम्युनिटी पॉडकास्ट। नमस्कार, अहाँ सबके स्वागत अछि वॉइस वाइब्स के कम्युनिटी पॉडकास्ट में, आर हम छी सौम्या। आइ बातचीत करब रूपेश कुमार झा सँ, जिनका बहुत गोटा रूपेश त्योंथ के नाम सँ सेहो चिन्है छियनि। रूपेश जी साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2022 मैथिली भाषा में देल गेलनि हैं उनकर किताब खुरचन भाई कचमच्छी लेल। रूपेश जी त्योंथा गाम के छथिन, तैं अपन जे कि मधुबनी में स्थित अछि, बहुत गोटा चिन्हैत हेबनि, जनैत हेबै। अपने एकटा IT professional छथि आर लिखनाइ आ पढ़नाइ के शुरुए से इनका शौक रहलनि। रूपेश जी से जहन गप करै छलहुँ हेँ तऽ जे बातचीत के क्रम में पता लागल कि 2008 में खुरचन भाई जे छलखिन हेँ से जन्म लऽ लेने छलखिन हेँ, मतलब हुनकर शुरुआत भऽ गेल रहनि। 2015 में ई पोथी छपि गेल रहनि आ पुरस्कार भेटलनि 2022 में। तऽ जखन हुनकासँ साक्षात्कार इंटरव्यू चलि रहल छलै तऽ पता नहि बैकग्राउंड में एकटा गीत अबै छलै। एकदम तऽ किया एतेक समय लगलनि खुरचन भाई के एतऽ तक पहुँचैमे? हालाँकि कही तऽ छै कि साहित्यकार के या कोनो जे कला विधासँ जुड़ल छथि उनकर ऑडियंस, उनकर पाठक, लिसनर, रीडर जे छथिन से हुनका लए दर्शक से सबसँ पैघ छथिन, कियाकि उनकर एक्सेप्टेंस बेसी मायने रखै छै। लेकिन जखन पुरस्कार भेटै छै तऽ एकटा अकाउंटेबिलिटी, एकटा जिम्मेदारी भऽ जाइ छै कि एहि स्तरके लेखन जे छै से आर हेबाक चाही या फिर प्रोत्साहन भेटै छै। खुरचन भाई के पूरा यात्रा अपना सब सुनब, तऽ चलू शुरू करै छी उनकासँ ई बातचीत। रूपेश जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद, आभार सौम्या जी। अपन साहित्यिक यात्रा के बारे में किछु बताउ कि केना लेखन के शुरुआत भेल? जी, लिखबाक जे क्रम छै से तऽ जेना जाहि विधा में जे बच्चा के इंटरेस्ट रहै छै ताहि विधा में झुकाव रहै छै से लोक लिखै छै। तहिना स्कूल में जे हम पढ़ैत रही, विशेष कऽ हाई स्कूल में, उच्च विद्यालय खिरहर में, तहिए सँ लिखब पढ़ब, साहित्य विशेष कऽ लिखब पढ़ब जे शुरू कऽ देने रहियै। लिखो ओहि समय में छोट छोट रचना, कविता, गीत ई सब लिखी। आ मैट्रिक पास कऽ के जखन कलकत्ता एलहुँ आगूक पढ़ाई लेल, तऽ कलकत्ता में जे साहित्यिक सांस्कृतिक एकटा जे माहौल रहै, सांस्कृतिक राजधानियो छै कलकत्ता में, तऽ ताहि पर जे छै से कनि आकर्षित भेलहुँ आ से गंभीरतासँ एहिठाम कलकत्ता में लेखन से शुरू केलहुँ। आ फेर पत्रिका सबमे जे छै से हमर पहिल रचना 2006 में जागू अब शीर्षक कविता श्री मिथिला पत्रिका में प्रकाशित भेल। आ तहिना फेर जे उत्साह जे छै से जे गोटे सब रहथि हमरा सब संगे कलकत्ता में, तऽ तिनका सबके प्रेरणा, तिनका सबके जे छै से संगसँ तऽ लेखन एहिना जे छै से होइत रहलै। विशेष कऽ मैथिलीए मे लिखलहुँ। आ मैथिली जे छै से हमर मूल नाम रूपेश कुमार झा अछि। हमर पिता श्री नवकांत झा हुनक नाम छनि आ पितामह स्वर्गीय हरिकृष्ण झा छथि। रूपेश जी, व्यंग लिखनाइ अपना आपमे एकटा बड़का कला छै। कला तऽ सब छै, नाटक, खिस्सा, कविता। व्यंगमे हमरा लगैए जेनाकि एकटा चुनौती सेहो छै कि अहाँ ककरो हँसाओ रहल छियै, लेकिन व्यवस्थामे जे खामी छै अपरोक्ष रूपसँ, कि कोनो व्यवस्था, सामाजिक व्यवस्था छै, राजनीतिक व्यवस्था छै, जे कोनो व्यवस्था होइ, ओहिमे जे कोनो खामी छै तकरा अहाँ सेहो समाजके सामने प्रस्तुत कऽ रहल छी, लेकिन बड़ा ओकरा कहि सकै छी एकटा व्यंग टोनमे छै। तऽ ओहि व्यंग पर केना ई व्यंग्य जे आयल से खुरचन भाई, ओ व्यंग्य केना सामने, केना आइडिया केना आयल कि खुरचन भाई जे छथि से एहि तरहके व्यंग्य जे छै से आनल जाय सबके सामनेमे? तऽ ई किताब जे खुरचन भाई के अवार्ड भेटलैए से हमर छद्म नाम है, जे मिथिला समाजमे 2008 सँ 10 के बीचमे दैनिक व्यंग्य स्तंभ जे छै से ई छपैत रहै डेली, एकटा के से एहिठाम व्यंग्य छपै अखबारमे सम्पादकीय पेज पर। तऽ ओहिमे विशेष कऽ प्रयोजन रहै जे अहाँ से लेखनमे रहै छै पत्र पत्रिकामे जे अहाँके छद्म नाम से लिखू, जाहिसँ जे छै से पाठक सब जे छै, पाठक सबके प्रतिक्रियो जे छै से ताहि स्तरसँ कंटेंट के पढ़ैत ओहि तरहे जे छै से एतै। आ तहिना बहुत बेसी से ओहिमे प्रशंसित भेलै, सबसँ से बेसी पढ़ल आ लोकप्रिय जे छै से स्तंभमे सँ मिथिला समाजमे ओ 1.5-2 साल तक प्रकाशित भेलै। ओहिमे नवकृष्णोमे हमर पिता आ पितामह के से नामक संयुक्त छनि नवकृष्ण, आ एहिक जे छै से एहि जे छै एहिक मने भेलै जे एहि लोकसँ जुड़ल जे छै से, तऽ तें नवकृष्ण एहिक हमर नामो अइ। तऽ ओहिसँ पहिनेहेसँ जेना कहलहुँ 2006 मे हमर कविता पत्रिकामे आयल, तकर बाद लगातार कर्णामृत कलकत्तेसँ प्रकाशित होइ छै, तऽ ओहिमे सेहो जे छै कर्णामृत पत्रिकामे सेहो जे छै हमर रचना सब छपल शुरुआती, आ तकर बाद मिथिला समाजमे लगातार छपैत रहल, आन आन पत्रिका सबमे सेहो लेखन जारी रहलै। इएह हमर बेसिकली पहिल कविता जे छै, पहिल पोथी जे छै से कविता संग्रह एकमिशिया, से आरम्भिक कविता सब हमर ओहि पोथीमे छै जे 2013 सालमे ओकर प्रकाशन भेल छै। आ खुरचन भाई से एहिमे करीब 300 सँ अधिक व्यंग्य छै। अपन रचना पोथी सबके बारेमे किछु बताउ। एखन प्रकाशित रचनामे 2टा रचना प्रकाशित है पोथी, जे विशेष कऽ पोथी विषयमे अहाँ पूछि रहल छी, तऽ वएह एकमिशिया कविता संग्रह छै जाहिमे हमर शुरुआती कविता सब छै से 2013 सालमे प्रकाशित छै। आ 2015 सालमे इएह खुरचन भाइक कछमछी जे छै से व्यंग्य संग्रह प्रकाशित छै। इएह 2टा किताब प्रकाशित अइ। लिखल मे से हमरा 10-12 टा किताब एखन लिखल अइ। मैथिलीमे प्रकाशनक जे छै से एकटा ओतेक प्रकाशन आ डिस्ट्रीब्यूशन कनि एकटा दुरूह छै। एहि मध्य जे छै से CCRT संस्कृति मंत्रालय के अंतर्गत जूनियर फेलोशिप से हमरा भेटल छल, तऽ व्यंग्य साहित्य पर मे, मैथिली व्यंग्य साहित्य पर मे ओ शोध काज छलै, तऽ से केलहुँ। आर जे छै हमर नाटक एकटा जे छै नाटक, 2टा नाटक असल मे हमर अछि तैयार, जाहिमे कनफुसकी नाटक से मंचित भऽ गेल छै कलकत्ता मे। दोसर जे छै पिया मोर बाल, कोरोना के लऽ कऽ ओकर मंचन विशेष कऽ रुकल छै। तऽ 2टा नाटक हमर पब्लिक मे अछि। एकटा आर व्यंग्य संग्रह कागज पर कुश्ती जे छै प्रकाशित नहि भेल छै, व्यंग्य सीरीज जे छै से कलकत्ता के एकटा हिंदी दैनिक युवा शक्ति में से सीरीज रूप में प्रकाशित भेल रहे, तऽ तकरो संग्रह आगामी दिन में आबि सकै छै। केना आइडिया केना आयल कि खुरचन भाई जे छथि से एहि तरहके व्यंग्य जे छै से आनल जाय सबके सामनेमे? जी जी, जहन दैनिक अखबार मिथिला समाजमे जखन ई स्तंभ तय भेलै आ इहो तय भेलै जे अहाँ हमरा लिखऽके ई स्तंभ आ से एहि तरहे लिखऽके, सम्पादक ताराकांत झा के से हुनकर आइडिया रहनि जे हम लिखी, आर हमरा पर ओ छोड़ि देने रहै जे अहाँ तय करू जे ई स्तंभ केना हेतै, एहि दैनिक लिखऽके आ ई जे छै चलतै लगातार, तऽ ताहि तरहे तैयारी करब। तऽ हमरा लगमे समय से कम रहै, तऽ ताहिमे जे छै हमरा अपना लेल सेहो एकटा नाम डिसाइड करऽके रहै जे नवकृष्ण ऐहिक छै, स्तंभोके नाम जे छै से हमरे डिसाइड करऽके रहै आ पूरा कंटेंट, तऽ से सब ताहिमे हम वएह जल्दीमे वएह एकटा खुरचन भाईके एहन पात्र हम चुनलहुँ जे खुरचन भाईके माध्यमसँ आ लेखकके माध्यमसँ, तऽ एहिमे जे व्यंग्य स्तंभ छै, एकर जे कथानक छै, एकर जे कथा चलै छै जे सामग्री, ताहिमे स्थायी रूपसँ खुरचन भाई और लेखक के संवाद चलै छै। खुरचन भाई बड़ सामान्य लोक छथि हमर सबके समाज के, हमरा सभक बीच के, हमरा सभक भीतर के ओ एहन लोक छथि, नीक लोक छथि जिनका नीकक नीक आ बेजायक बेजाय जे छै से चट दऽ लगै छनि, नीको चट दऽ लगै छनि आ बेजायो चट दऽ लगै छनि, आ ताहि पर हुनक अपन दृष्टि, हुनक अपन प्रतिक्रिया से रहै छनि अलग अलग विषय पर। से एहिमे आरो ग्रामीण पात्र सब कॉलम मे, एहि कथानक सबमे, कहानी सबमे से जुड़ैत जाइ छै आ तकर तर्क, तकर जे छै से विषय, तकर समस्या, तकर समाधान, ताहि पर मे अलग अलग टॉपिक पर अलग अलग व्यंग मे से बात आयल छै, लिखल गेल छै। कार्यक्रम के शुरुआतो में जेनाकि हम कहलहुँ कि कनिक बेसी समय नहि लागि गेलै, 2015 से 2022 एतेक समय किया लगलै, से कनिक जिससे कनि श्रोता हमरा सबके सुनऽ चाहै छथिन कि एतेक समय केना लागि गेलै। हर लेखन अपना आपमे शैली जे छै से एकटा प्रयोगे, लोग हर जे लेखक छथि से ओ प्रयोग करैत रहै छथिन। व्यंग अपना आपमे एकटा बड़ा अनूठा प्रयोग छै। मैथिलीमे चूँकि मंचक अभाव छै, अखबार या जे प्रसार माध्यम छै से बहुत कम छै, डिस्ट्रीब्यूशनो माध्यम जे पोथियो के जे छै से कनि एक रत्ती कम छै आन आन भाषा के तुलना मे, से जानिते छियै। तथापि जे चूँकि ई खुरचन भाई कछमछी जे प्रकाशन भेलै से 2008 मे भेलै से कॉलम रूप मे, आ किताब एलै से 2015 मे, से पुरस्कार से 2022 मे एलै। से एना एकटा लम्बा यात्रा अहाँ कहि सकै छी खुरचन भाई के, बड लम्बा यात्रा भेलै 8 से लऽ कऽ 22 तक मे। मुदा से एहि पोथी के विषय मे जे विशेष गप सब छै, चूँकि अंततः जे छै पुरस्कार से बहुत लेट कऽ से एहिठाम भेटलै। पुरस्कार तऽ एकटा जे छै सम्मान, एकटा एक्सेप्टेंस होइ छै, लेकिन पाठक जे छै से पहिल जे छै से ध्येय कोनो लेखक के रहै छनि। पाठक हिसाबसँ हम अत्यंत से उत्साहित भेल रही जे मिथिला समाजमे जे कहबे केलहुँ, जखन ई दैनिक व्यंग छपै तऽ दैनिक ईमेल पोस्ट कार्ड सब से बहुत संख्या मे ओहिठाम अबै। आ चूँकि व्यंग स्तंभ एहि दुआरे एतेक लम्बा चललै ओहिठाम 1.5 साल, जे एकर मांग ओहि तरहे, एकर पॉपुलैरिटी ओहिठाम मिथिला समाज के कंटेंट सबमे सबसे ज्यादा रहै। कतेक लोक एहनो रहथि या बहुत संख्य लोक एहन रहे जे खुरचन भाई पढ़ऽ लेल मे से मिथिला समाज किनैत। विशेष कऽ टाइम में सोशल मीडिया एतेक नहि रहे, तऽ ईमेल आ पोस्ट कार्ड चिट्ठी के माध्यम से प्रतिक्रिया सब अबै, आ दैनिक प्रतिक्रिया जे संपादकीय पेज पर खुरचन भाई संबंध में एक दूटा के चिट्ठियो छपै, खुरचन भाई आ आनो आनो कॉलम के विषय में ओहिमे चर्चा रहै, पाठकीय प्रतिक्रिया के गप छपै। तऽ ओ अखबार जे रेगुलर पढ़ैत रहैत, आ ओहि समय में जे संपादक महोदय हमरा इहो कहलथि जे जाहि तरहक सामग्री अहाँ लिख रहल छी आ जाहि तरह जे से एकर रिस्पॉन्स अइ, तऽ ई अहाँ निश्चय पोथी के रूप में एकरा जे छै से आबे ई संग्रह। आ पोथी जहन एलै तऽ संपादक महोदय अपन चिट्ठी से हमरा देने छथि जे पोथी में प्रकाशितो छै। 2015 में जखन ई किताब प्रकाशित भेलै तऽ कहैत बड़ा नीक लगैया जे ई किताब मैथिली के ऑनलाइन प्लेटफॉर्म ऑफलाइन कहियै तऽ सबसँ ज्यादा से काउंटर सेल एहि किताब के भेल छै। ओहि टाइम में सैपी मार्ट कऽ कऽ ई कॉमर्स पोर्टल मैथिली में लॉन्च भेल रहै, से एहि किताब के माध्यमसँ से शुरू भेल रहै। आ सबसँ ज्यादा जे छै ऑनलाइन सेल के हिसाबसँ एखनो धरि के आंकड़ा यदि देखल जाय मैथिली में अमेजन पर ई किताब उपलब्ध रहै, तऽ ऑनलाइन एहन प्रयोग मैथिली में पहिल बेर भेल रहै। जेना आन आन भाषा सबमे हमसब देखै छियै जे बुक लॉन्च जे प्रॉपर वे से होइ छै, तेहन खुरचन भाई के लॉन्चिंग रहै। आ पाठक बेसी कहता, हमरो लगमे पाठके के प्रतिक्रिया सब भेटैया जे मधुबनी सबमे गाम सबमे पानक दोकान सब पर सेहो बहुत बढ़िया जे छै से एकर चर्चा आ एकर जे छै से सेल से रहै। युवा वर्ग लए की कहऽ चाहबनि, कियाकि आइ काल्हि तऽ सबगोटा लिख कऽ पोस्ट करै छथिन, बढ़िआँ रहै छै, किछु किछु पढ़ओमे अबै छै, नीक लगै छै, लेकिन हुनका लए अहाँ अपना दिससँ की टिप्स देबऽ चाहबनि? हमहूँ सब जहन लिखब शुरू केने रही तऽ की होइ छै से युवा वर्ग के विशेषतः एखन सोशल मीडिया समय मे कनि अहाँ लिखै छी आ तुरंत जे छै से सोशल मीडिया पर दै छियै आ तुरंत जे छै से लाइको आबि जाइ छै, बिन बातो के लाइक सब अबै छै, कते गंभीरो लाइक रहै छै, किछु कमेंट अबै छै, बहुत वाह वाह रहै छै। लेकिन एक समय मे जहिया हम लिखब शुरू केने रही ओहि टाइम मे हमरा सब से एकटा कविता या एकटा कहानी कोनो पत्रिका मे पठबियै तऽ त्रैमासिक, छमाही, वार्षिक एना पत्रिका सब निकलै तऽ एकटा पत्रिका मे यदि कविता पठबै छियै तऽ ओकरा 3 महीना 6 महीना 9 महीना वेट करऽ पड़ै जे अहाँके कविता फेर सेलेक्ट हैत आ संपादक जे छै से। एखनका युवा सबके हम इएह कहबनि जे साहित्य मे से अध्ययन, साहित्य मे संगति आ साहित्य मे जे छै से एहि सब चीज के से बहुत बहुत ज्यादा महत्व छै। अहाँ गंभीरता से किछु अपनो जे लिखै छी से किया लिखै छी, पाठक से ई किया पढ़ता, आ पढ़ता तऽ हुनका मे की सार्थक परिवर्तन हेतनि, हुनका सोचऽ लेल किछु भेटतनि ओहिमे कंटेंट कि नहि, ताहि विषय पर जे छै कलम उठाबऽ से पहिले किया हम लिखै छी, एकर जरूरत की छै, ताहि पर मे से सेहो सोचबाक से बेगरता छै। आ नीक नीक साहित्यके, नीक नीक लेखनके से चुनि कऽ से ओकरा पढ़ब से जरूरी छै। युवा खास कऽ जे छै से हमरा सब अहू भ्रमोमे रहै छी जे हमरा सब से मैथिली हमरा सबके अबिते अछि, तऽ एहिसँ कनि हटि कऽ स्वाभाविक रूपसँ मातृभाषा तऽ हमरा सबके अबैत रहैया, लेकिन भाषा स्तर पर, साहित्य स्तर पर, रचनात्मकताक स्तर पर से सीखब बड बेसी जरूरी रहै छै। तऽ ताहि स्तर पर से नीक नीक साहित्यकारके नीक नीक रचना सब, कविता हो या आन आन विधा के रचना हो, गद्य हो, व्यंग हो, हुनकर शैली, हुनकर लेखनक जे छै से विषय, हुनक जे छै से शिल्प, एहि सब पर से गहनतासँ, गंभीरतासँ देखब, गुनब, सोचब, अपन एकटा लेखनक जे छै से अपन एकटा स्टाइल, अपन एकटा जे छै से मिजाज से डेवलप करऽके आवश्यकता छै। तखन जाकऽ जे एकटा जे छै से हमरा जनैत जे वाक आत्मविश्वास जे एकटा होइ छै से अबैया, तहन अहाँ पब्लिक लेल, तहन अहाँ मास लेल लिखै छियै। अगला कोन पोथी के हमसब बाट ताकू? आ खुरचन भाई कछमच्छी लेल विशेष कऽ कहि दी जे ई एकटा ट्रायोलॉजी छै, 3टा किताब प्रस्तावित छै, जाहिमे 300 से ज्यादा व्यंग्य जेना कहलहुँ। तऽ खुरचन भाई सीरीज के सबटा सामग्री पब्लिक में आबि जाय से हमर प्राथमिकता अइ। आ 2टा नाटक जे हमर प्रकाशित होबयवला अइ से कोरोना के लऽ कऽ सेहो हमरा सब प्रकाशन कनि बाधित रहलै, तऽ तहिना सहूलियत असुविधा हिसाबे हमर किताब सब लगातार एखन से आयत। आब कनि एहन तरहक एक्सेप्टेंस भेटलाके बाद कनि जिम्मेदारियो बढ़ै छै, आ तहू हिसाबे कनि हमहूँ जे छै से अधिक एफर्ट लगा कऽ ओ सब किताब जे छै से पब्लिक मे अनबाक प्रयास करब। बहुत बहुत धन्यवाद रुपेश जी बातचीत करै लेल। बहुत बहुत धन्यवाद। तऽ केहन लागल रुपेश त्योंथ जी से ई बातचीत? आर खुरचन भाई हम कहब अहूँ सब सबगोटा पढ़ी, किएक तऽ मैथिलीमे हमसब चर्चा बहुत करै छी आर पढ़ाइ कनि कम होइ छै। जरूर पढ़ी, पोथी कीनी, एक दूसराके उपहार स्वरूप दी। उपहारमे हम कहै छियै कि गाछ दिअ आ कि पोथी दियौ, कियाकि ई दूटा जे छै से हमेशा मोनके प्रसन्ने राखत, आ ई दूटा सन बढ़िआँ दोस्त एकोटा नहि होइ छै। तऽ एक दूसराके कीन कऽ उपहारो दऽ सकै छियै जन्मदिनके अवसर पर, ओहि अवसर पर, ओहि अवसर पर। एहिसँ ने खाली लेखकके प्रोत्साहन भेटै छनि, बल्कि अपनो बौद्धिक विकास होइ छै, अपनो बहुत किछु चिन्तन करै छी हमहूँ सब एहि सब विषय पर। तऽ प्रयास रहत कि अगला बेर कोनो एहने साहित्यकारके बातचीत अहाँ सबके सुनाबी। चलै छी, दिया जायके अनुमति। नमस्कार।